अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। ए विद्यार्थी, शुरू करो पढ़ने के लिए। क से क्या होती है? क से कौआ। हाँ, कौआ होती है ना। नो मैडम जी, क से कुत्ता होता है। तो ये कौआ बोलती है। इसको मार मारेंगे, इतना ही भुस्कल हो गई आजकल। ये बदमाशी हो, बदमाश कर रही है। घर में होमवर्क रटती नहीं हो। ए विद्यार्थी, ग से क्या होती है? ना ना, जग होता है, गमला होती है। हाँ, वो भी ठीक ही है। ये विद्यार्थी टैलेंट है, अच्छी, बहुत अच्छा है। ये भुस्कल हो गई, इसका बदमाशी, इसका झाड़ दिया आज। तोरा कहै छलौ दीदी, सब विद्यार्थी भरि गेल छै क्लास में। तोरा कहने रहियौ क्या हुआ मैया? मैया, पढ़ै लए कहने रहियौ। क्या हो गई इसको? ए, भुस्कुल खा गेलै। ये तो कल भी नहीं आया था। नहि आबै छै? नहीं आए थे कल। बाप, की कहू मैडम जी, हमरा तऽ ई जान बाबू दए देने ए छै। विद्यार्थी, इधर आओ, इधर। एकरा कनि नीक सँ नीक सँ नीक सँ पढ़बी कि नहि पढ़बी? पढ़बी या भैया, आप जाइए घर, मैं इसको ठीक कर लेंगे। लट्टी लाइए। कनि मैडम, कनि नीक सँ एकरा कनि देखा देबै। इएह टा बेटा छै हमरा, बतला। अच्छा ठीक है, हम ठीक कर लेंगे इसको। लाइए लट्टी ए लाइए। तोरा जे जे कह दो मैडम से, से करबी कि नहि करबी? पढ़बी तू नीक सँ? नहि पढ़बी, ये बच्चों छोड़ दो। ए, कितना हल्ला करते। जाइए, जाइए, अपना घर जाइए। जाइ छी ने मैडम। हाँ हाँ। कनि एकटी हमरा बच्चा के ध्यान दियौ, नीक सँ पढ़ाउ। जे पैसा लगतै से हम देबै। बकनर भए गेलै हे, फोटो तऽ पोछि लै छै, यही ठीक है सब भैया। पोछि लै छै चारू भर। अच्छा अच्छा, आप जाइए, हम ठीक है, इसको पढ़ा लेंगे हम। नीक सँ पढ़िहे। ठीक है। और जादुआ गए की हम पढ़बो नहीं, बियाह करबो मैडम बड़ी। तू घर गया तब तोरा हम बियाह कए देबो। बियाह करोगी? आज तुमको बियाह करा देती हूँ। मैडम जी, हम बहुते दिना से कुमार छियै। तू बियाह करोगी हमसे? देखे में नीक लगता है ना। ए, पढ़ने आते हो कि हमसे शादी करने आते हैं पागल? नहीं, पढ़ेंगे। अब पढ़ेंगे। कल कहाँ गए थे? कल कहाँ गए थे? कल, कल की ना? हाँ। हमरा गांव में शूटिंग करने के लिए आया था हीरोइन आरू, तब देखने के लिए गया। ए, हीरोइन आए तो तू उसके पास आ जाओगे? जी। तुमको शूटिंग से मतलब है कि पढ़ाई से मतलब है? नहीं, वो नहीं, हीरोइन बढ़िया था ना, तो हमको हीरो बनने का दिल करता है मैडम जी। ए, हीरो तुम बनोगे, पढ़ाई कब होगा? अब होगा। अब होगा? चलो, पढ़ाई शुरू करो। हाँ। ए विद्यार्थी, सब सुन रहे हो ना? चलो, सबको मिलकर पढ़ाई शुरू करो। A for A for love ji madam. Love? जी। ए, तुम सठिया गई हो। ए फॉर क्या होती है विद्यार्थी? एप्पल। गुड। ए फॉर क्या होती है? लव। देखो, ये लव करने के लिए लाइक बन गई है इसका। हाँ। ए, तुम्हारा बाप माँ कहाँ है? आया था ना अखनी हमको देने के लिए। आज घर जाकर तुम्हारा रिपोर्ट सब देंगे घर में। ठीक है, दे दीजिए, लेकिन लव है दीजिएगा, रिपोर्ट अच्छा रहेगा। बी फॉर क्या होती है? बड़का लव। ये पढ़ने के लायक नहीं है, आज इसको ठीक कर देंगे। बी फॉर क्या होती है विद्यार्थी? गुड बॉय होती है। तुम पढ़ने के लायक नहीं हो, समझे? तुम बड़ा बिस्तर लो, अपने घर जाओ। आज तुम्हारा घर आती हूँ हम और तुम्हारा मम्मी पापा को सब शिकायत तुम्हारा करती हूँ। लेकिन लव के बारे में शिकायत करिएगा मैडम जी। कितना बदमाश हो गए विद्यार्थी ये, समझो हम देखो तो। बदमाश है, सुबह बात कहता है तो बदमाश। ए, तुम लव करने के अपने लायक है तू? कहिया से न करता है हम। खैया से भी करता हाँ। है? हाँ हाँ। अरे, पगला गई है विद्यार्थी। एहन एहन गाछी बांस बाद आरू में बहुते किया है लव। हाँ? हाँ। ए, तुमको क्या कहते हैं, नहीं समझते हो? बी फॉर क्या होती है? बड़का लव। तू सब चीज में लव ही होता है तुम्हारा? हाँ। अरे, तू बड़ा आदमी नहीं बनोगी, पढ़ाई लिखाई नहीं करोगे तो कैसे बड़ा आदमी बन सकते हो तू? हाँ? बड़ा आदमी कौन बना है मैडम जी? कौन नहीं बना है संसार में? आप नहीं समझते मैडम जी। नहीं, क्या? पोथी पढ़ पढ़ जग मोहा, हाँ, पंडित भैया न कोई। हाँ हाँ। और ढाई अक्षर प्रेम का जो पढ़े वही पंडित हुए।